खैबा? कथी सब खैबा? मुरही कचरी खैबा कि अंगूर खैबा कि दालि भात खैबा? कथी खैबा? दाल। दालि भात। नानी यहाँ चलबा? नानी यहाँ? हाँ चलिह, तोरा कल हम नानी यहाँ लऽ चलबो, ठीक ना? हम बौआ के नया नया कपड़ा खरीद देबै। नया नया कपड़ा पहनबा ना? हाँ, नया नया कपड़ा खरीद देबै बौआ के आ पहना कऽ लऽ जेबै मिथिला हाट घुमाबे। चलू ना? हाँ चलिह, गाड़ी पर पी गाड़ी पर बैठा कऽ हम लऽ जेबो की। हाँ चलिह, दुनू कोई चलब की माय बेटा चलब। गेलियै? हाँ। या बर्तन सब धो कऽ आनि देली। हाँ तऽ रखो ना, धो देली तऽ। हाँ। झाड़ू उड़ू कहली सवेरे सकाल लगा लेब, हम तऽ छुए के नहीं कुछ छुबे तऽ छड़ा के सर्दिये हो जाइ छै। तऽ तें दुआरे ने तऽ अहाँके काज हम नहि कऽ दै छी का। हाँ। रे जते जे है पानी छुए वाला काम होते हमरा कहल करू, जेना बासन बर्तन होते, कपड़ा लत्ता होते, बौआ के गर्तर होते, उ सबटा हमरा कहू खींच खींच के आनि देब। बगले में तऽ पोखरी है क, पोखरी में जेबै आ सबटा गर्तर खींच लेबै। हाँ, लेकिन अहाँ पानि नहि छू। आँय, कहीं छौड़ा के जे है सर्दी भऽ गेलै तऽ उन्ना के दुन्ना रुपैआ लागि जायत हमरा। आँय। हाँ, उ तऽ सही बात है, ओला कहै छै हम पानि तनि किया छूब, हम पानि तऽ नहि छूब। आब कहू, आब कोन काज है का? बर्तन तऽ धो के आनि देली। हाँ, कहलियै कि देखी तऽ अगना घर बहारी के छलैया, खाना ताना सबेरे सकाल सेहो बना लेब, आ ओनी कपड़ा लत्ता जे काल्हि धलियै बौआ के तऽ गर्दन मर्दन सब छलै खींचे के, हमर साड़ी ताड़ी सब छलै खींचलियै। कहाँ उधर सबके पड़ले है का? ओहि ला ना कहै छी कि अहाँ पानी तानी वाला काम कहै छी खनो करहु नहि देबै, आ छोड़ि दै छी तऽ अहाँ से करलो नहि पार लगैया। बुझियौ। आँय, आब हम जइयै कपड़ा लत्ता खींचे? अहाँ के के कहै है? अरे हम छियै काफी, हम अहाँ के सबटा हम खींच खाच कर अथी कऽ तऽ दै छी। जाउ ने तऽ कऽ लू ने भनसो भात है जल्दी बनाबे के। ठीक है, आबै छी, पहिले कपड़ा हम साफ केने। हाँ, है ना? हाँ। तकर बाद जे है भनसा भात बनतै। हाँ। हाँ। ठीक है, जाओ। बुझियौ। इहो साल में छाड़ा हगने छाल। हाँ, ओहो में छले झाड़ा फिर देने। बुझियौ। आय। जाओ। छाड़ा खाली हग खाय है आ छोल छोल लऽ हग जाओ ना, है। एगो इहो है, इहो है, लऽ जाओ ना। इहो लऽ जाओ। हाँ। इहो दादी महक देलकै। हाँ, छले पेशाब सब कऽ देने से सब महकै छै, कते दिन से मुतै छै। बुझियौ, आय कते कपड़ा लत्ता खींचत खींचत हम परेशान भेल छी। आय। तऽ की करबै, तऽ के कऽ देतै? आ हम करियै आ 2-3 दिन पर बुआ के तबियत खराब भऽ जेतै तऽ? अहाँ के कोया करे ला? आय। तऽ बच्चा है तब कपड़ा लत्ता तऽ खींची के पड़तै ना, नहीं। घर दुआर तऽ साफ सुथरा रखी के पड़तै। अहाँ लड़कोरी छी, अहाँ कुछो नहीं करे पड़तै, हम सबटा काज हम करबै। हाँ। हम कथी ला छियै का? आय। तऽ ठीक है, तऽ जाओ ना, तऽ जाओ। हाँ, जाइ छै पोखरी में एकरा खींच खाच कऽ। कहली की? हाँ। एहि छौड़ा के गर्दन खींचत खींचत हम परेशान भऽ गेल छी का, बुझलियै? हाँ। एहन करू, ला छौड़ा के पहिले हगा दै छै का, हगा दै छै का, पोछि पाछि के हगवा दै छै। देखिए, ये टांग पर नहीं हगै छै अभी बच्चा, अभी तब के बच्चे है ना, अभी कनी बढ़ते तब ना टांग केना पर नहि हगतै। हगतै? आदत न है ना एकरा पड़ल अभी। नहीं, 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 नहीं। छौड़ा के पैखाना कब्जिया थोड़े है, उ तऽ छुल छुल हो गई है, छुल छुल हो गई है। बौआ आब। जा। आब। जा तक। आब। आब। जा, कथी कहै छौ? जा। घड़ी घड़ी किया हो गई छी तू? आय, घड़ी घड़ी किया हो गई छ? आब, आब। पैंट खोल, पैंट खोल पहिले, पैंट खोल। हाँ। देखी तऽ, देखी तऽ। सुस्कारियो ने हमरा पारे अबै है, की कहै छी का? सीटी फूटि गेल है, तें दुआरे सुस्कारी नहि पड़ाइ है। हाँ, हाँ गा, हाँ गा। कते कस करके पदै छै? हो गेला कहै छियौ का, पदेला नहि। या हाँ, झाड़ा फिर नहीं छले 2 घंटा पहिले, आ काल्हि 10 मिनट बाद झाड़ा फिरे है। देखियौ, देखियौ, छुटलै कि नहि हवा, छुटलै कि नहि? तऽ हवा छूटे छै तऽ एकर मतलब कि खाली झड़े लागल रहै छै। अहाँ आँय? नहि बुझै ओना छियै। नहि करू हमरा बच्चा के, लाउ। अखनी हागि लेतै तऽ फेर रातिमे नहि तंग करत। हाँ, तऽ जब भी झाड़ा लागै छै तभी ने झाड़ा फिर, तभी 2 घंटा पहिले झाड़ा फिर नहीं छै। ए, हे, हे, या, हे, हे। या रे बा, या नहीं, नहीं आबा, या बता, या। अखनी छोड़ू। छोड़ते कथी है एकरा? आँय? याद कच्चू भए तऽ याद झाड़ा आबि गेल है ऊपर में। बौआ, हागा, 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 हागा। हाँ, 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 हाँ। हागला, आरो हागबा। आय, से, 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 देखलियै, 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 छुटलै से हवा। आय। आलू एहिमे पोछि दियौ। ओतरा। एहिमे पोछि दियौ ने। ओतरा। जब तक आब दोबारा नहि हगी है, बुझलिही? मर्दबा नहि हगी है हाल। आब बौआ, पानि के डर से एकरा पानिओ नहि, पानिओ से बच्चा है, पोछि देलियै, भऽ गेलै। कथी पानी नहि देबै? नहि धोइ छियै, सर्दी भऽ जाइ है ने। डर डर उठा के। अरे बाप रे बाप रे बाप, अबै छियै हम पोखरी से। हाँ, जाओ। गैर तर खींच कऽ। ठीक। हाँ, हाँ। बाप रे, हम बाबू के कुछो नहि करे दै छी। आँय, लड़कोरी के दे है बेचारी के पानी नहि छुए दै छै, कल पर नहि जाय दै छै, पोखरी नहि जाय दै छै का। आ सबटा काम अपने कऽ लै छै का, बासन बर्तन, चूल्हा चौका, छड़ा के गैर तर, आँय, ओछानि पर मुति दै है से खेंडा खुंडी जा सब ना। चीज हम जे है। सबेरे सकाल धोलू ना, फेर जाइ हमे छी। तऽ घर के भनसो भात ने करे के। हाँ, ये जाइ छियै, ये जाइ छियै का। बौआ, कर तऽ पहिले चल ठीक करि जा, अबै छी। सुता दै छियै ना, हाफी होइ छै। सुतबी? हाँ। सुतब? गर्मी लागै छौ? चल, पंखा में सुता दै छियै बौआ के। नींद लागल है का बच्चा, तभी से भोरे से जागल है का। इहो है ना, दिन भर जागले रह जाइ छै। चलो, सुतबा ना? चलो, सुता दै छियै हम बाबू के, चलो। अरे धन धन भाग लालन माँ भवन माँ के भाग जागल हो, ललना लाल होई है फुरवा के बीतल मनवा में आग लागल हो। बुझियौ, आय बेर बेर छड़ा हमर हो गए है, या बेर बेर जाके हमरा गई तर पोखरी में खींचे पड़ै है। आय, आ हमर बाबू माय जे गेलै का तीर्थ यात्रा पर, से अखन तक नहि धोछिया एलै हन, अखन तक नहि धोछिया एलै हन का। आइ रहितै घर पर तऽ हमर बौआ जे हो गई छलै ओकरा गैर तर खींची के नहि खींची के। आय, आ से हम मर्दाबा भऽ कऽ हम गैर तर खींचै छी, गोतर करै छी का। लोक सब देख कऽ हँसबो करैया, बजबो करैया जे हो ढोरबा भैया, ई की करै छह तू? आय, मर्दाबा भऽ कऽ मौगीवला ड्रेस पहिर कऽ, आय, मौगिया बनि कऽ तब जा कऽ मौगीके गोतर करै छह, छड़ाके गैर तर खींचै छह। की करबै तऽ? अगर हम कनियाके कहबै ई सब काम करै लए तऽ बेचारीके जे सर्दी भऽ जेतै, बौओके भऽ जेतै, ओकरो भऽ जेतै, लेनीके देनी पड़ि जायत। फेर कफ सिरप खरीदे पड़तै, सुइया दबाइ चलतै, ओते रुपैआ कतऽसँ लेबै? ताहि दुआरे हम अपने रन पर उतरि गेलियै, अपने रन पर उतरि गेलियै। हाँ, जे नहि नहि, भले अपने हम कष्ट काटि लेब, लेकिन बौके हम गोहतर नहि करे देबै, बौके नहि गोहतर करे देबै। आ ताहि दुआरे इएह छाड़ा सब जे हगलकै हन, बौआ मुतलकै हन, लऽ एलियै हन कपड़ा खींचै लए, कपड़ा खींच लए लऽ एलियै। की कहै छी, करे पड़तै, करे पड़तै का। आब जब जब हमरा कनियाके धिया पुता होतै तब तब हमरा जे हेतै मेहनत करे पड़तै, एक्स्ट्रामे, एक्स्ट्रामे करे पड़तै। दोसरा के करतै? बहू हमर है, बच्चा हमर है, तऽ तेसर के करतै? आँय, तेसर के करतै? बाप रे बाप। हाँ हाँ, दू बेर खींच दै छियै का। 2 बेर जे खींच देबै तऽ गन्दा सब झड़ि जेतै का। की करू, करे पड़ै है, करे पड़ै है। देही मेही के ख्याल अखने से बहू के नहि रखबै, के रखतै? दुनिया में के के कर होइ है का, के के कर? एगो माय बाप पर आशा रखने छली, या धोथिया गेलै तीर्थ यात्रा पर, जखन तक घुमि कऽ नहि एलै। ओ रहितै तऽ नहि ने एहन बात होइतै, नहि ने एहन बात ए, होइतै। के छी कलोनी? साइड भऽ जाउ तखन फेर छुआ करेबै बच्चा के। के छी? अरे के कनिया मनिया छी? साइड भऽ जाउ ना, फेर बच्चा के पेन छुआ करबै, झाड़ा फिर लकै हन। ए, हम कनिया मनिया नहि छी। तऽ हम छी ढोरबा, ढोरबा छी हम। हाँ, ढोरबा कुमार। ए, अरे बाप रे बा, अरे ई की होलिया बनै छी ढोरबा? की कहै छै ई मंगला? मौगी की वाला कहै छै? साड़ी, मौगी वाला नाक में कान में कई पेरहावा ओढ़ावा, चूड़ी तूड़ी, कथी बनल छी तू? रे आ हमर कथी धो रहल छी? बैठ तऽ बैस बैस। भाई सब ने खाली बच्चा के गैर धुए के है का। रे, ओकरा गाय धुएबे करिहे। की कहियौ का, बहू के जन्मासुत भेलै हँ। आँय, अब लड़कोरी हमर बहू बेचारी, ओकरा जे कहबै पानी में आके जे पानी छू, कपड़ा खींचू, गरतर खींचू, तऽ छड़ा के सर्दी भऽ जेतै कि नहि भऽ जेतै? आँय। बुझी, तोर माय बाबू कतऽ गेलो? गेलै तीर्थ यात्रा पर, कहलकै चारू धाम घुमै लए जाइ छी का, आ से गेलै से अखन तक नहि एलै हन, 1.5 महीना भऽ गेलै। है। तऽ ई मौगी वाला छिछा बिछा दे देने छी आ मौगी वाला काज करै छी से तोरा नीक लगै हो? बुझक। धिया पुता भेलै तऽ केकरा नहि धिया पुता होइ है? फेर कनिया मनिया काम धंधा करे कि नहि? सब काम करतै, आगि पानि छूतै तब ने छुअल रहतै कन। आँय, बात तू नहि बुझै छी का रे? एहि दुआरे हम मौगी बनि कऽ काज कऽ रहलियै हन। ई जे लोक बुझतै, कोइ कतौ से देख लेतै तऽ कहतै कि हँ, कनिया मनिया धो रहलै हन गैर। तर अगर मर्दा भऽ कऽ जे धोतियै तऽ लोक सब हमरा जे दुर्सी दुर्सी कहैत का, मर्दा भऽ कऽ केहन काज दूर करै, तऽ केहन काज अखने करै। दुर्ची दुर्ची करतौ कि धन मर्दा भऽ के मौगी वाला छिछा बिछा करै छै। जेना आ तू गरदन अखन धोइ नहि छी। चिन्हली छै। हँ। आ की कहली जे कनिया मने के छी, घसै के जाओ। तऽ जाति हन तू पेर हबे और हबे केने छी, मौगी बनल छी तऽ केना तोरा पहचानतौ? ढोरबा छी कि ढोरबी छी? ताहि दुआरे जानकारी तोरा मिल गेलो तऽ ई बात नहि केकरो कहिहेन, बुझलिही? हमरा कोन जरूरी है, लेकिन ई सब चालि जे कर छी, ठीक नहि करै छी तू, बुझली? अंदरे अंदरे बात राखू। ई बाल बच्चा के घर तर खींचते मौगी बनि के दूर खींचे के छलो तऽ अपन खींचते, मर्दा बाबू क्या छो गार धोरे रे खरकट। तू की जाने गेलही का? आय, बहू के जे दुख जे से बुझै आ से के दुख बहुए बुझै है। आय, तोरा साथे कथी हम रुपैआ खर्चा करू अनठ में? है उधरे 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 खा गा धोवा है का। बाप रे, देखो ता नहीं ते पैर धो, पैर धो, पैर धो। मुँह सब दहलाइत रहै है का। आय, आ उ जे तू धोए लाली हन तऽ कथी धोए लाली हन? ओहोमे तऽ गंदे लागल होतो ना। तऽ छाड़ा हमर कोनो जे रुख नहीं हो गई है, उ तऽ छेरकट हो गई है। छेरकट हो गई। पानी नहीं देल सका। आय, गांव घर के लोग सब देखतो तऽ भगाइयो देतो। एहि घाट पर नहाय सोनाय छै, एहि पर गरतर आबै छी, मुँह घीचे ला आबै छी, बजतो डांटतो के? दबाड़तो। के हमरा को कुछ कहा? के? के बैठ खाओ के हमरा कुछ कहा? जा, हाँ? जा। के कहत हमर बैठ खाओ की सैया गाँव घर के मर्दावा सब। ई पोखरी ओकरा बाप के लगल है, देखी, ओकरा देखी, दादा के देखी। लगल है, ओकरा देखी। नाना के लगल है। आय के पोखरी देखी, पकड़तै? नीक बात कहलियै तकरा मिरचाइ नहि तऽ लागि गेलै। मिर्चाई नहीं। आँय, कथी है? ई गरतर खींचे वाला घाट है, ओते सौंसे खाली है, कतौ पर जाके गरतर खींच लेतै। ई घाट पर गरतर खींचे वाला जगह है? इएह घाट पर हम छठि पबनी करै छी का। बुझ। आँय, एहि कोना में हमर जे घैला रहै है, आ पर छिट्टा रहै है, तब पर ढकना रहै है। आँय, हम खींचब नहीं, खींचब नहीं। ने बढ़िया हो, धो ले, धो ले, लेकिन जे गाँव घर अबै है के सब दही में सही मिला अच्छा, देला। अच्छा। अपन बेटा गाय धो के पोखरी में। आय, हम तऽ नहीं लऽ जाइ छलै, तोरे देखलियो तऽ हम एतऽ पर धो देलियै, नहीं तऽ साइड में लऽ जाके हम धोती की। तऽ जो लऽ कऽ करे है। फफर दलाली करे, फफर दलाली। एनाहिते हे जिंदगी भर मौगिया परी करते रहिया, मौगिया बनल रहिया, हाथ में चूड़ी पहन के घूमैत रहिया आ मौगी के कहे मर्दावा बन के घर में बैसल हाँ रहतौ। हाँ, रे हम बुड़बक छी, रे हम बुड़बक छी। नहीं, तू बड़ होशियार। हैं? तू बड़ काबिल छी, बुड़बक थोड़ी छी तू, होशियार छी। अखनी चल, चल। हम लड़कोरी बहू के देही में ही कऽ दै छियै तऽ दूगो रुपैआ हमरे ने बचि रहल। हाँ। सही बात। आखिरी बहू जे हमर पानी छू ली तऽ के सर्दी भऽ जैतै। हाँ। दवाइ बीरो हमरा कराबे पड़तै कि नहि कराबे पड़तै? दवाइ करते तब ने। आगि पानी छूने रहतौ तब ने छुआल रहतौ। अभी से जे नहीं छूतो आ बाद में जे छूतो तऽ फेर अभी से 5 साल तक ओकरा इलाज चलते रहतौ। छाड़ा हमर 3 साल के भऽ जेतै तब जाके ओकरा पानी कबै छुए ला। अच्छा, ठीक हो। हाँ। तोरा जे मर्जी कर। तोरा मोगिया ये वाला लक्षण हो, मोगिया वाला काजे करे छ तऽ कथी करबा? फेर मोगिया है नहीं कहत, मोगिया है नहीं कहत, खिचाइ के पिचाइ देबो। गेला कि नहीं गेला? ये हमरा से मुँह नहीं लगा। मौगी नहीं तऽ लड़ै छ तू हमरा से। मौगी नहीं। आय, मोगिया हम छी रे, मोगिया हम छी। हाँ। कथी? आँय? मर्दाबा छै। के कहत हमरा मोगिया? हमरा बुझा धियो पुता दोसरे के जन्मल होतू, दोसरे के जन्मल धिया पुता होतू। रे, जे कहत होगा तऽ मुँह के थकुई देबै। हाँ। मुँह के पुआ कह देबै। दोसर के जन्मल होतै रे? रे, हमर जन्मल है, हमर जन्मल। आय, दुनू ठेहुना हमर फुटि गेल रहे, दुनू ठेहुना, दुनू ठेहुना। दोसरा हमरा कहत बेट खाओ की के बेटा कहीं के। बुझियौ तऽ ओ भाई हमरा सिखाबे ला। आय, हम अपना बहू के बेचारी के सुख दऽ रहलियै हन आ एकरा सबके मरम होइए, जलन होइ है। कहलकै कि तू सएह पे बुझियौ बातमे लागि गेलियै आ हमर गरतरो नहि खिचायल, गरतरो नहि खिचायल। आ, बात करै ई धुआ से धोत, लेकिन हम नहीं धो पोखरीमे गरतर नहि। कहलकै कि तू सएह धऽ कऽ तऽ हम खिचारि कऽ पिचारि देबै, खिचारि कऽ पिचारि देबै। ई धो से धो, लेकिन हम नहि धो। बात करै है कऽ हूँ? रे, हम खिचबे करबै गरतर रे, खिचबे करबै, खिचबे करबै। हाँ, अरे गरतर खिचै छी ना यौ सखी, हम गोतर खिचै छी ना। अरे गरतर खिचै छी ना ये सखी, हम गोतर खिचै छी ना, कि बौ छै हमर लड़कोरी यौ भाई साहेब, गरतर खिचै छी ना, कि हमर कनिया छै लड़कोरी यौ भाई साहेब, गरतर खिचै छी ना। अरे गैतर खींचै छी ना अरे हमहू गोतर खींचै छी ना कि हमर कनिया छै लड़कोरी यो भाई साहब गैतर खींचै छी ना यो हमर कनिया छै लड़कोरी यो भाई साहब गैतर खींचै छी ना। बाप रे बाप, कते तीरक में आदमी अरे सब रह बाप। गए। हाँ? पंडित सब केना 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 नोचै छै लूटै छै ओहि शिवा ए आदमी जानते से ना लूटे है, हाँ? हाँ। आ जे नहाय ले जा है ओकरे तो ठोक ठुक कर के आर के पेट भरे है ना। ई पूजा है वो पूजा, एठिन पूजा ओठिन पूजा, गे। एठिन दक्षिणा ओठिन दक्षिणा। गे बुढ़िया, पंडित जी के चक्कर में रही ना तो पूरा तो ढौआ खाली भए जेतौ पैसा। आ तब कलर सब केना केना करे जेना नोचे हाथे दक्षिणा। बाप रे बाप, आ ट्रेन में एते भीड़ रे। बाप रे, पीसी मार गर्मी से मर गेलू रे, हम बच गेलू, हम मर जतू रे ट्रेने में। ओहि ट्रेन में लोग के बाप रे बाप, जकरा दिशा या पेशाब लगितियै मरि जैतियै ओहिमे, मरि अगर सुइया भरि नहीं हिले आदमी सब, ए, सुइया हमरा भरि नहीं। हेना के चौआठ न रहे। हाँ। कहुना नहि कयल हो, मरि आ केना हम एलू से हम जानै छी। अरे सब पैसा हाथ छठि पैर फूलि गेल पूरा बुलैत हमरा बुलैत। देखल दशा केहन भेल। तू तऽ आओर कहै छी चलू ना आओर लाउ हम ना। नहि जेबै, हम नहि जेबै। पूर्णिमा लए हम सिमारिया तीरथ में हम नहि जायब। बाप रे बा, कहियो नहि देखने रही बाप जीवनी में एहन भीड़। आ से भीड़ एहि बेर लगल रहे। हाँ? भीड़ है। कोन कोन जगह से आदमी आयल रहे बाप रे, देश विदेश के देश आदमी। विदेश से आदमी आयल रहे। अमेरिका के रहे, चाइना के रहे, 56 गो देश से आयल रहे आदमी सब। मद्रास नहीं कतऽ कतऽ के बोली नहि बुझिए लोक के की बात छै नहि बात छै। ओही ना पैसा से बात छौ। गंगा मैया में हमरा नहाय में बड़ा मजा आयल। अहे। बाप रे बाप, डूम जे मार लिअ हँ, फूचे फूले सन देह हमर हल्लुक भए गेल। बाप रे। अच्छा कतबो भीड़ रहे कष्टे न भेल। सिमरिया तऽ लिहेलू ए गंगा स्नान बाप रे, भए से गेल। बात है, साक्षा कोई में देवता है, साक्षा। तैर गेलू गंगा में गो बाबू। यो काका मंगला राव की के काकी चल एली सिमरिया से स्नान कऽ कऽ? हाँ रे बौआ, की कहिए। जी, तू सब गेली ओनी सिमरिया स्नान करे ला, बेटा एतऽ दोसरे स्नान कर रहल हो। की कथी भेलै? कहि रहल है रे? अरे तोरा पुतहु के धिया पुता भेलो बुझली, हाँ। आ जहिया से धिया पुता भेलो हन तहिया से तोहर बेटा मौगी बनल छौ, साड़ी पहनने छौ, टिकली बिंदी काजर चूड़ी पहनने छौ, हे भगवान। आ मौगी वाला सारा काम करे छौ, मौगी के कोनो काज नहि करे देखी सार के, देखी ओकर चाल। अरे रे हम रहिए तो कोनो काम कहिए करे ले त ना बाबू, हमरा नहीं काम करे के मन है। आ बहू के बात पे देखी ना कोन कोन काम करे। ए एतबे ने सोयरी के जते कपड़ा लत्ता होय ना सबटा सोयरी के साया साड़ी ब्लाउज खींचै आ छौड़ा जे हेक दे बच्चा हाँ। तेकर गोरतर सब खींचै आ पोखरी में। अखने हम बच्चा के देखी। गेल छलै ने गारि धोए। अरे बुआ, उ लेडीज के नहीं काम है रे कपड़ा लत्ता धोए के। ए, मंगला। त कहै छै ना ओकरा सर्दी भऽ जेतै बच्चा के, मौगियो के सर्दी भऽ जेतै, सुन ना। त अपने मर्दाबा बनि मौगी बनि कऽ तब उ काज करे। देखी सार के, मौगी देखी। कराबै छै मौगी। आ नहि विश्वास मौगी होयौ करै ना त जाके देखियौ पोखरी नहि छौ बगल में, हाँ। उहे पोखरी में अखने धोइते होतै। जमे लहै लए आबै छै। सोयरी के कपड़ा, हाँ, आ घाट जाइ छै ओकरा देबै सुता। अरे घाट पर। बता दे जे जे कहतौ उ सब कहतौ। करतै ओकरा राव। त हम ई दुनू गोरे गेलियै, कहलकै पूर्णिमा स्नान कए लेब तब जायब। फेर कुम्भ लगलै, कहलियै फेर इहो लेहा ले, 2 महीना भए गेल। त अरे बुआ, तते बच्चा भेलै तते काम धंधा करतै ओते ने शरीर के लिए फायदा हेतै ना। हम कहलियै तऽ हमरा से लड़े लगलै, झगड़े लगलै, कहलकै तू हमर मालिक छ, तू हमर एना छ, तू ओना छ। साल मौगिया है, मौगिया है। मौगिया छै। दू ठीक है जे बुआ, जे मौगी ठीक है कहै बोलो, छै, ठीक है। जो हम जाइ छियौ, देखी ठीक कने है। उहे पोखरी में होतौ लोग घाट। देखना तऽ की कहना तेरे मांगला। चल, ले ना बेटा नाम कल को बोली, नाम कर के आइलो तोहर बेटा पकड़ी गिरल। बाप रे चला ना। बाप। कतनो खींचै छियै तऽ मैल नहि झरै है। आँय आ साफ कऽ के लऽ छै, फेर छौड़ा पर हेक देतै, फेर छौड़ा हेक देतै एहि पर। की करू की नहि से नहि जानि। जब तक इच्छा रहतै ना मालिक तब तक हमरा परेशान उठाबे पड़त, परेशानी उठाबे पड़त। की करू? आ बेटा हमर है तऽ खींचतै के दोसर आदमी? आँय बहु तऽ हमर खींचतै नहि, किया तऽ बेटा ई लड़कोरी के देह है, ओकरा ओकरा नहि छुए देबै हम। सब काम अपने करबै हम, सब काम अपने करबै। हाँ बढ़िया जकाँ फलहारि दै छियै केश कपड़ा के। जाजीमो फलहारे के है, इहो जाजी फलहारे के है। देखी देखी गए बाप रे बाप रे। अरे हे रे जा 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 रे। जा ई हमरा आर के देखी, बोल के देखी। एलू हँ। बाबू गोर लगै गो, छी। हट करो, हट करो तू। बोली। ने गोर लगै हट छी। करो। रे दिल लगवा रे मौगियाबा रे मौग तकना। की देखी भेलौ? काम सब के कहलकौ करै लए तोरा? गे देखै छी गरतर हम खींच रहल छियै बहू के गरतर। अरे। आँय, जन्मा सुत भेलै हमरा बहू के। हाँ हाँ तोरे भेलो, अरे तोरे बच्चा भेलो जना लागै छौ। ई हुलिया देखी त की चमका लेली तू, बता त। मौगी बनि लड़का से मौगी बन गेली जा। बाबू बात छलै ई जे हमर कनिया तऽ भऽ गेलै लड़कोरी। हाँ हाँ। आ उ जे पानि छुटी के तऽ छड़ा के सर्दी बोखार भऽ जैतै का। हाँ हाँ सब टेंशन तोरे हो, रे। हमरा तऽ कोनो नहि टेंशन है तू सर्दी जे के। भेल रही हमरा तऽ बापे खींचै छलो गुहमा मुतमा नुआ, तोरा सर्दी भए छल रे मौगियाबा। तू तऽ नाक कटा देली, मुई नुआ आंगिया पी लेने छी, मौगी के बना देली मरद आ तू बनि गेली मौगी। गे माय, हम तऽ एहि दुआरे आंगी ई साड़ी साफ हे ब्लाउज भगवान। पेर लेलियै देख जे लोक बुझै नहि जे मर्दा भऽ के आया धिया पुता गैर खींचै छै। हाँ बुझे नहीं कि ढोरबा है लोक मौगिया बा। पोखरी में की कोनो महिला खींच रहलै हन, तें दुआरे वेशभूषा हम बदलले तू पोखरि में के लगल बगल लोग नहीं देखै छै जे ढोरबा छै, बहू के नुआ बस्तर पिन्हा दै छै, बहू बनि गेलै मरद, एकरा बना देलकै मौगी। गे एने एने मौगी के भरुआ है छै, मौगी के भरुआ। रे बड़ा हंसुआ रे। हम भरुआ छियै। तो तूरे सीधे भरुआ। भरुआ छियै। देख देख, ई ई ई लोल में की लगेली, लोल में की लगेली? लोल में? हाँ। लोल में ई नाक लिपस्टिक में की छौ, ई लगेने कथी छियै। छौ, मौगी हाँ छियै। बहू वाला सब रे शौक मौगिया सिंगार लगा ले। चकना रे मौगियाबा रे, मिलचौआ रे, बउए हमरा सिखा देलक, बउआ बउआ तऽ सिखा खिचड़ी देलक ने जे है मौगी वाला सिंगार पेटार कऽ लिअ, ने दोसर आदमी देखत जे दोछे दोछी करत का। हाँ बहू कतौ ने my बाप के मारि दिया डुमा के तो उहो काम कर दिया बुली। सो क्या देतै? सेहो कर देबी ने राव। हल्ला गुल्ला नहीं कर हमरा। हल्ला गुल्ला नहीं कर। चले जा मत। छाड़ा फिर देलकै, लिउ धोलू। देखो ने एकरा देखो ने। अइया, अइया, अइयो। ए, तोर बहू छियै, ई बहू छियै तोहर। हाँ, जेना के सैह छियै तू कते छली नाते एकरा। मौगी, तऽ ओकरा बना देली मौगी आ तू बनि गेली मर्दाबा गे। देखी ही हाँ? त हमरा न है कोई करे धरे वाला त केना नहीं करते धरते। गे हमरा नहीं रे इएह उ कऽ दै बेटा। छथिन। घरे वाला घुमा नुआ गे खींचै छै। हमरा बहू के बच्चा नहीं भेलै, हम अपना बहू के कहाँ कोनो काम करियै हम गे। हाँ, हमर बहूए सब काम कर, हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं दे, हमरा नहीं बेटा के नहीं हमरा। घिनौनी छाड़ा के छोड़ के तऽ किया चलि एलै, किया चलि एलै? माया लग गेलै, माया लग गेलै, देखी ने। रात तक हम थाकल माया। गेलु हकुम। माया लग गेलै, माया। गोर लाल देखी। माया लग गेलै एकरा, माया लग गेलै। बेटा के छोड़ के किया आबि गेली? ले नुआ दे, चल घर से। नुआ बचल ले, ले चल घर हे से। ई नहीं लेते हम मौगी लेते, उठा उठा तू। देखी देखी तू उठा। है हमरा सर्दी भऽ जेतै बच्चा के। ओहो बात कहै छी। बड़ा बच्चा वाली है, बड़ा बच्चा वाली है। बेटा के मौगी बना के सब काम करबै नमूनिया छी। टाइफाइड सब चलल है बच्चा सबके सर्दी बुखार के। अगर सर्दी हमर बहू छू देलकै तऽ बौआ के लमोनिया भऽ जेतै, लमोनिया। ओहो हम दवाई खा। बुझा तोरे बहू के बच्चा वाला और ककरो नहीं बच्चा हम नहि तोरा छुबै, माँ। हम नहि कपड़ा छुबै। उठा, उठा कपड़ा। अरे यहाँ सोरी घर से किया निकलली, हवा कहीं लागि गेलै पूर्वा पछिया। अहाँ आउ, यहाँ आउ, लऽ कऽ, लऽ कऽ आउ अहाँ। ला गैतल ला गैतल ला। जल्दी आउ बौआ कनैत होत, आउ। गे रे महक देखी देलकै। गे देखी तोरा पुतोह हाँ, देली। चाटि ले। खाना घड़ी घड़ी हेक दै, घड़ी घड़ी की हेक करबै दै। धिया पुता पेट खराब हो जेतै, आउ जल्दी। बाप रे बा गुमान देख कपड़ा खींच देख। पड़तै। खेना हाँ, हाँ। लगा के राखि देना। तू रे रे, जा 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 जा। हे, हे, हे। चल आ, चल चल, हट। चल, बाप रे। चल, कपड़ा ले, आ, चल, कपड़ा ले, चल, चल। उठा कपड़ा। हाँ उ गैर तर साफ नहीं भेलै हन। नहीं छा बेले चा उ घर पर हेतै। मौगी खींचते उठा। बोझा आ चल उठा झाक। उठा फलहर रे चल। चल थाकल एलु हम मरै देखी ने गे बाप रे बाप। लोग बाजा नहीं डल ह। टोला मोहल्ला सुनते तऽ की कहते, देखो की कहते। का मुख टकना के देखी। मन तऽ करे जे एके लात मारिए के तऽ उल्टा दिया। भाई ना पोखरि में धकेल के हेला ना दही मौगियाबा। देखी सफाई मौगी बनि गेल। चल चल घर चल। बाप रे बाप रुतबे बदलि गेलै, रुतबे। चल गए। की जानमाल ही तू गए। मौगियाबा। रे ई के लेतै रे, ई कपड़ा के लेतै? उ काल्हि खिचबै, काल्हि रे हाथ हाथ। चल, काल्हि चल, खिचबै। चल चल गे बुढ़िया चल। देखी देखा देख लौकी खाना देख लगै छै केहन गो। बाप रे। चल तऽ मौगी हाथ हुआ आंगना। कपड़ा खींचैत खींचैत गोतर खोइत खोइत हमरा जे है झोरी ढिल्ला भऽ गेल। बाप रे बाप बड़ा मेहनत किया छै ने रौ। हाँ? अरे जा बोह के धिया पुता भेल तोरा मौगियाबा रे। बाप रे मैं ई सब बात नहीं केकरो कहियन गांव घर में। लोग तऽ गाम में सब बुझै छौ भरि पड़ा अरे के न बुझैत हेतै गे, के न बुझैत हेतै? रे हम झाँपि पोति के ई काज कऽ रहल छी, झाँपि पोति के लोक बुझै नहि। आँय दर्शक बंधु अहीं सब कहियौ हम कोनो बेजा बात कऽ रहलियै हन? आँय बहू हमर लड़कोरी है, अगर धिया पुता के चलते हमर बहू जे पानि छुए ला पोखरी में एतै ओकरा सर्दी भऽ जेतै, बोखार भऽ जेतै, लमोनिया भऽ जेतै, ताहि दुआरे अपने मौगी वाला भेष बदलि कऽ आ तब छौड़ाके गैतर खींच रहल छी। आँय कोनो खराब काम कऽ रहलियै हन? अहीं सब कहियौ तऽ।